माननीय श्रोतागण के पंडित चंद्रकांत झा के नमस्कार अछि। आब शारदीय दुर्गा पूजा के विषय में सुनू आ श्रवण करू, है ना? कहिया छी कलश स्थापन, ए पूजा के बारे में जरूर सुनू, लाभ लिया, है ना? शारदीय नवरात्र आरंभ जे हैत, एहि विषय में जानू। कलश स्थापन तक उचित समय जे यऽ प्रतिपदा 3 बज के 38 मिनट दिन धर रहत, है ना? अर्धपारा के कोनो बात नहीं है, एहिमे स्वतंत्र छी अहाँ। 3 बज के 38 मिनट धरि अहाँ कलश स्थापन मुक्त करू, बढ़िया से करू, सुंदर ढंग से करू, है ना? देवी भगवती के आगमन जे भेल यऽ से सुनू। दोला पर भेल अछि, दोला पर दिव्यागमनम गमन जे यऽ, आगमन जे यऽ दोला पर भेल यऽ, दिव्यागमनम जे यऽ गमन जे हैत कि गज पर है, गज मने हाथी पर है, है ना? 8 पूजा नवम यात्रा अछि एहि बेर। सप्तमी जे तिथि जे है सप्तमी से सुनल जाय 12 अक्टूबर है ना 2021 मंगलवार के दिन छी सप्तमी तिथि। 12 अक्टूबर मंगलवार के दिन छी। महाअष्टमी 13 अक्टूबर बुधवार के दिन छी। आ महानवमी जे हैत 14 अक्टूबर गुरुवार के दिन छी। आ विजयादशमी 15 अक्टूबर शुक्रवार के दिन छी, है ना? महाअष्टमी जे हैत भगवती के जन्म जे हैत ओ अधपहरा जे हैत अहाँके 12 बज के 1 बजे रात्रि सँ 1:35 रात्रि तक रहत, 1:35 रात्रि तक रहत, एक बज के 35 मिनट रात्रि धरि रहत। अधपहरा कोनो बात नहीं है, है ना? स्वतंत्र भाई के भगवती के जन्म हैत ओहिमे कोनो अधपहरा नहीं रहत, है ना? 12 बजे से पहले भगवती के जन्म हैत। आ एकटा बात विशेष बात कहि रहल छी, 15 अक्टूबर 2021 शुक्रवार जे है 12 बज के 53 मिनट दिन के बाद जे है भदवा आरंभ है, है ना? इहो सुन लियो। अब भदवा समाप्ति 2 बज के 41 मिनट दिन के बाद हैत, है ना? एक क्रम में दोसर दिन जे हैत 2 बज के 41 मिनट दिन के बाद हैत। ई बात सुनल जाय। भदवा समाप्ति एहि प्रकार से क्रम से एहिमे देल गेल अछि। आ अपना सबसे निवेदन अछि, है ना, ई शारदीय नवरात्र के शुभकामना हमर रहत, मंगल कामना रहत, आत्मनिधन रहत भगवती कृपा से, है ना? हमर पूरा देश जे ये, विश्व जे ये, आ आनंद मनेता। आ हमर ये भगवती से निवेदन कि जतेक प्रकार के रोग ये सब भगवती मुक्त करथिन, यह हमर प्रार्थना अछि।